पंडिताइन। हँ। कहलहुँ की, हम जाइ छी का पूजा पाठ कराबे, बुझलियै? आबऽमे लेट भऽ जायत, बुझलियै? रहियो सकै छै एकाध दिन उधर, कियाकि लगन ततेक ने तेज केने है, ततेक ने लगन तेज केने है कि एक दिन के फुर्सत नहि हमरा है। एकटा बात कहू, ई तऽ हम बुझलियै अहाँ अपन लेक्चर दऽ देलियै पंडीजी। हँ। कि हम 2-4 दिन ओतऽ उम्हरो रहि सकै छी, लेटो भऽ सकै छी। एकटा बात कहू, ई किछु दिनसँ हम अहाँके देखै छी न, घरमे पहिने अबै छलियै तऽ हमरा पाइ कौड़ी दै छलियै न, पाइ कौड़ी दै छियै। 4 बेर कोनो सामान आनै लए कहै छी तऽ अहाँ एक बेर आनिके दै छियै, ओहो नाछी नाछी कऽ के। आँय, की बात की छै से हमरा कहबै अहाँ? अरे बात की रहतै? आँय अरे, जजमान सब जे है आइ काल्हि के समय में जे तेहन गरीबहा सब पकड़ा गेलै कि ओ कहै है जे अहाँके अगला महीना में देब, कोइ कहलक दोसरा महीना में देब, कोइ कहै तीसरा महीना में देब। 1 रुपैआ में हमरा बुझाइया कि 8 आना एहन होतै आ 4 आना एहन होतै जे गरीबहा हमर जजमान होत, बाद बाकी सब करोड़पति हमर जजमान सब यऽ। थोड़ेक थोड़ेक दै छै, लेकिन ओ जे है रास्ते पेरा में खर्चा भऽ जाइ है। हमरा ई अपने अहाँ की खर्चा है न बीड़ी पियै छी, न सिगरेट पियै छी, न गांजा पियै छी, न भांग खाइ छी, न दारू पियै छी, न मुथुरबा पियै छी, तऽ करै छियै की? अहें बुझै छियै? आँय? हँ? हमरा खर्चा नहि है। एकटा चप्पल बात अहाँके करै 3 साल 4 साल चलैया तऽ अहाँ पाइ करै की छियै रे? कर्मो बुझ जतै पंडीजी, पहिने हमरा बात के ध्यान दियौ अहाँ। की कहै छी, की की कहि कहै रहल छी? छी? आँय? हँ? अगर 100 रुपैआ कमेबै तऽ 3000 के महीना भेलै ने ये? हाँ हाँ। आँय? एहनो कहीं भेलैया कि जे अहाँ एको रुपैआ नहि कमाइ छी जजमान से, आ कोनो जजमान अहाँके 20 रुपैआ नहि दैया, 100 रुपैआ नहि दैया? तऽ सब दिन ना थोड़े होइ है। आँय? तऽ किया जाइ छी सब दिन? आब आइ एतऽ भेल तऽ 2 दिन के बाद ओतऽ भेल, फेर जे 3 दिन के बाद ओतऽ भेल, एना कऽ कऽ होइ है। हाँ, तऽ सब दिन नहि जायल करू, कोनो जरूरी नहि छै। फोन करतै जजमान सब, जकरा काज होतै से तकरा ओतऽ जायब, नहि तऽ नहि जायब। आबत जाबत में समय लागि जाइ है ना, फालतू के भाड़ो किराया लागि जाइ है। ताहि दुआरे की कहै छियै कि जहाँ पर गेली ना तते पर जे खा पी कऽ सुति रहली, आ फेर बिहाने उठने दोसरा तेसरा लग जाइ छियै कऽ, तऽ उधर से उधर टेकअप भऽ जाइ है, भाड़ा किराया नहि लगै छै, वएह जजमान पहुँचा एहि देलक चीजमे मोटरसाइकिल सुधार से। करू, हमरा किछु दालमे काला लगैया पंडीजी। अहाँके तऽ ओनाहिते बुझाइए दालिमे काला। आँय? अगर किछु उल्टा सीधा होत तऽ अहाँ बुझि लेब। केहन है? किछो होत तऽ बुझि लेब। पंडिताइन हमर केहन है से नहि जाय। आँय? केहन छी? पंडीजी भन्ने छियै छी। हमरा जे है अहाँके सिखा रहली हँ। हमरा कए गो वेद पुराण के हमरा ज्ञान है कऽ। आँय, शास्त्र पढ़ै छी, कथा पढ़ै छी, आ हम ओहन काज करब? बिना मतलब के हाँ, तऽ कलंक ध्यान माथा पर देबै। चढ़बै। पैर पिसलैत टाइम नहीं लगै छै, चाहे अहाँ पंडीजी रहियो आ चाहे जजमान रहियो, बुझली? पैर पिसलैत टाइम नहीं लगै अहाँ छै। के ओनाहिते शक के बीमारी धेने है। अहाँ घर अंगना के काम काज सम्हारू, अहाँ घर में हम टाइम जजमान नहीं के सम्हारि जाइ सुनू, छी का। अहाँ घर में टाइम नहीं दै छियै, हम बुझलियै। अहाँके सब गप मानलियै आ मानब। अहाँ न घर में टाइम दै छियै, भर भर दिन बाहरे रहै छियै, अजमान में जजमान में, न घर में पाइ दै छियै, तऽ ओ औरत की सोचतै, कहू तऽ? देखू पंडिताइन, देखियौ, पहिले फ्री रहियै तऽ टाइम दैत रहियै, अहाँ संगे बैठ कऽ उठि कऽ हाँ हाँ ही ही करियै दुनू प्राणी। अखन की भऽ गेलै? लेकिन जहिया से जे है जजमान के बात जे है माथा पर बोझ पड़लै, तहिया से दुनू आदमी के दूरी भऽ गेल। ये जजमान के बोझ अहाँके माथ पर किया पड़तै? ओकर काम देखे पड़तै ने, केकरो मूड़न है, केकरो छठियार है, केकरो यहाँ के जे है विवाह है, केकरो मरनी हरनी है। अहाँ बच्चे से पंडितारी करै छी, अहाँके बुझल यऽ ने? हाँ। एहन नौबत कहियो नहि आयल छलैया। रे बाबूजी रहै छलखिन तऽ हमरा चिंता फिक्र नहि रहै छलै, लेकिन ओ तऽ मरि गेलखिन तऽ सबटा कारभार हमरे माथा पर एलै ने। तब ठीके सब छै। सम्हारे पड़े, 10 गाँव के आप अकेले जोतै छियै कि 10? ठीके छै, जाउ, लेकिन बुझ रखब, किछु उल्टा नहीं अलर हुअके बलर चाही। बजैत रहैया अलर बलर। की जाने पंडितवा के दिनो दिन एकर रंगत बिगड़ल जाइ छै। रातो में किछो जे कहबै कि भोरे ई काज करे के छै, उ करे के छै, झौकले बजतै। भोरे उठ के नहा धो के ई माला खटखटा के तैयार भऽ जाइए। की जाने गेलियै, पाइ कौड़ी के तऽ नामे नहि लै छै जे जजमान पाइयो कौड़ी दै छै। साजन तुमसे प्यार के लड़ाई में, साजन तुमसे प्यार के लड़ाई में, अरे फूट गिल ना चूरिया कलाई में, कलाई में फूट गेल चूरिया कलाई में, फूट गेल चूरिया कलाई में। बाप रे बाप, पंडीजी के पेड़ा हम हरता की पहरता की अखन तक पंडीजी नहि एलखिन हन। आँय, ओना के कहने रहियै जे पंडीजी यौ हमरा घरमे तेल सधि गेल छै, नून सधि गेल छै, अहाँ अयबै, हमरा किछु पैसोके जरूरी छै आ पैसाके साथ साथ पंडियो जीके जरूरत छै, लेकिन अखन तक पंडीजी नहि एलखिन। आइ एतै तऽ सारा हिसाब किताब हम टाइट करै छी पंडीजीके। अपना बहूके गेल हेतै कमा खटा कऽ दै लए आ झूठे कहि तऽ हमर मोन मोहैए। ए अहाँ हमर जान छी, अहाँ हमर प्राण छी, अहाँ हमर सब कुछ, बापके अल्हुआ छी। कमा खटा कऽ बहूके बताइ तऽ हमरा लए। ये भूखनी छियै, ये भूखनी। जानू। Darling. I love you. I love you. I love you ने I love you. अपना दोनों आदमी के प्रेम कहानी के बारे में जे है केकरो पता नहीं है, केकरो पता नहीं है का। पंडित जी। हाँ। अरे हेबो नहीं करतै, कियाकि हम अहाँ जे प्रेम करै छियै अजब प्रेम के गजब कहानी। अरे खाला तिरंगा बढ़िया फाड़ के चला झाड़ के, खाला तिरंगा बढ़िया फाड़ के चला झाड़ के, बाकी आई है एतवार के झाड़ झाड़ के, बाकी आई है एतवार के झाड़ झाड़ के। बाप रे, बुझियौ। अहूँ लेकिन एकदम से बुझाइए ओहि समय के गायक छी। देखियौ, मन जे पहिलुका वाला छलै जुआनी में अनाइते हम रहै छलै का, बुझलियै, सब खेलरा मर्दाना बनि कऽ। सच्चे? हाँ, ओ धड़क से ध्यान पड़ि जाइ है ना। अच्छा। तऽ हिलाबे लगली देह हाथ। पंडीजी देखी न पतरा, हमरा जिंदगी में बढ़त खतरा, आ तोरा जैसन न मिली हमरा भतरा, आ पंडीजी देखो न पतरा। अरे पतरा हम की देखबै? आँय, यहाँ तऽ हमर छेबे छी का, हम अहाँके भतार छी, अहाँके यार छी, अहाँके लगवार छी, तऽ फेर अहाँके भतार के कोन जरूरत? से नहि कहलहुँ पंडीजी, हमरा कहैके मतलब ई छलै जे अहाँ सनके कोनो दोसर भतरा हमरा नहि मिलतै, यानी सबसँ अहाँ नीक छी। से तऽ सहिए कहै छी का, ओनाहितो पंडिताइन हमरा पर शक करै छल कऽ। अच्छा। जे अहाँ जे है कहाँ रहै छी, की करै छी, सब दिना घर पर नहि अबै छी, पाइ कौड़ी जे जजमानीमे कमाइ छै से पाइ कौड़ी अहाँ नहि दै छियै का। सुनू ने पंडीजी। आँय। एगो बात पूछू? कहू ने। हमरा से अहाँ प्यार करै छी कि नहि करै छी, कि टाइम पास करै छी? बहुते। आँय? हम अहाँ से हे एक ढकिया प्यार करै छी, एक ढकिया। सचमे? हाँ, तब ने जते जजमानी के पैसा होइ है सबटा पैसा हम ला ला कऽ अहाँके दै छी का। पंडीजी एगो बात बता, अथी एगो बात हमरा कहू आइ अहाँ। कोन बात? कोन अगर बात? अहाँ हमरा से सच्चा प्यार करै छियै तऽ आइ अहाँ क्रिया खा कऽ हमरा साबित करू जे अहाँके बहू अगर बीचमे जाइनो जायत आ टांग अड़ायत हमरा अहाँके छोड़बैके लेल, तऽ हमरा नहि छोड़बै। हरगिज नहि, हरगिज नहि। हम मोटकी के, क्रिया खा कहै छी का, मोटकी बहू के क्रिया खा कऽ, बुझलियै? हाँ। अहाँके हम जिंदगी भर साथ नहि छोड़बै, बुझल? सचमे? चाहे बीच में आंधी अबै चाहे तूफान अबै, लेकिन दुनू आदमी के प्यार कखनो नहि टूटि सकै है। देखू पंडीजी, अहाँके अलावा हमरा ई दुनियामे केओ नहि छै। अरे घरवला जहियासँ मरि गेलै सब लोग कहलकै बियाह कऽ लै लए, लेकिन घरवला मरलै आओर ओएह बीचमे हमरा अहाँसँ प्रेम भऽ गेलै, तऽ हम सोचली ताकि समाजके लोग कहतै देखो केहन कुलीन बेटी छै जे घरमे बगैर घरवलाके रहि रहल छै, आ हमरा अहाँ सनके से मिलिए गेलै तऽ की। उएह ने कहली, हमरा भरोसा राखू, अहाँ कोन चीजके दिक्कत नहि होत। ओनाहितो पंडित जीके जे है बहुत फल फ्रूट सब चीज भेटैत रहै है, मर मिठाइ भेटैत रहै है, ऊपरसँ रुपैआ पैसा भेटैत रहै है। रे अहाँके तऽ जे है थै थै कऽ देब। कऽ नहि देब, अहाँ करितो छी। अरे हमरा कथी के अहाँ कमी रखै छी? लिअ, लिअ, पैसा लिअ, पैसा लिअ। आइ जे जजमानीमे अहाँके मिललै हन हाँ। सबटा पैसा हम लेलहुँ हुनका अहीँके चलते। लेकिन मतिया काकी, ओहि मोटकी बहूके हम एको गो पाइ नहि देबै, सबटा पैसा अहीँके देब। अरे बाप रे बाप, ढोरवा पंडित जे है ई मसमतिया मौगी के पैसा किया दऽ रहल है? आँय, आखिर बात की है? देखै छियै कनि एतऽ ठाढ़ भऽ कऽ। हाली हाली देखियौ। सबटा जजमानी वाला पैसा तऽ अहीँके आनि कऽ दऽ दै छियै। सच्चे कहै लेकिन छी हमर पंडित। बहु खोजैत रहै है पंडिताइन जे पाइ सब की कहै छै जजमानी वाला। तऽ किया नहि 150 रुपया दऽ दै छियै घर चलबै लए? हम कहलियै कि जजमान देबे नहि करै है का। हँ। हाँ। अहिना कऽ मौगी ठकैत रहू आ पंडित। हम तऽ ओतऽ आके दऽ दै छियै अहाँके। अरे जते सुख अहाँके बहु नहि दैत हैत ओहिसँ बेसी सुख अहाँके हम दै छी, दै छी ने? से तऽ सहिए कहै छी का, तेना अहाँ पर हम फिदा भेल छी का। हँ। अरे छोड़ेंगे ना हम तेरा साथ वो साथी मरते दम तक, छोड़ेंगे ना हम तेरा साथ वो साथी मरते दम तक। अरे मरते दम तक, जन्म जन्म तक आ छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। अब दुनू आदमी के प्यार जे है एकदम लिखा गेलै, बुझलियै? ई कहियो टूटि नहि सकै है। सुनू ना, अरे पैसा तऽ देलियै अहाँ, खाना बना के रखने छी। अरे सरबा पंडित जी हैं, तू एकरा जे साथ नहीं छोड़बी जन्मो जन्म तक तऽ पंडिताइन के की होतो? ओकरा तऽ कोई दोसरे साथ धऽ लेतो। सरबा कहे ने एकटा कहावत है कि अपन बहुत तीत लगे है आ दोसर के बहुत मीठ लगे है, से पंडितबा के एकरा अथी भेल है। कोई बात नहीं पंडित जी, जे तोरा करे के हो से कर। जाइ छौ सारा बात तोरा बहू के कहेला पंडिताइन के, तब तोरा बढ़िया से ससारतौ। रुक पंडितबा रुक। कहली कि कहली आइ अहाँके पसंद के खाना बनेने छी, चलू। बनेने छियै? हँ। अरे हम तऽ मटर पनीर, अगब दूध के खीर है ना, आ गरम गरम कचौड़ी। अहाँ चलियौ तऽ पहिले अहाँके पसंद के आ खाना। हा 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 हा, चल। चल। चलो पंखा खोल के दुनू आदमी ऐश करै छी। चल। अरे उड़ाल मौज बबनी, उड़ाल मौज बबनी कि जब तक जवानिया, उड़ाल मौज बबनी जब तक जवानिया, उड़ाल मौज बबनी जब तक जवानिया। ये बउआ ये हमरा पंडित जी के देखलियै ये ई बजर खसुआ सूत के उठै छै आँख मिरते आ नहाय छै आ कहै छै कि हम जाइ छी जजमान। किछु दिन से एकर रहन सहन हमरा ठीक नहि लागि रहल छै। कतऽ खोजियै कतऽ नहि खोजियै से नहि जा। आँय एक भिनसर जे निकललै अखन तक नहि अबैए। कहियौ तऽ एहनो जजमानी जोतै छै लोक? एते दुनियामे पंडीजी नहि छै, कहाँ कतौ देखै छियै? आँय ये ये बउआ पंडिताइन केकरा खोजै छियै? ककरा खोजियै? सरदुआ पंडित बाबू हम पोता अपना सैं के खोजै छी। बुझियौ किछु दिन से ओकर रहन सहन बिगड़ल जाइ छै बउआ, की कहै छी? बिगड़ल जाइ छै? एक एकदम बिगड़ भोरे गेल है। निकल की भेलै? एकदम बिगड़ गेल है पंडित जी। बिगड़ि गेल है? हाँ। अरे पंडित जी के चाल चलन की बिगड़त? आइ काल्हि जे है पंडित जी कतौ जजमानी करे ला नहीं जाए है, कतौ पूजा पाठ ककरो शादी ब्याह मुंडन जनौन उपनयन नहीं जाए करे ला। हाँ तऽ पंडित जी जे है, हाँ, वो मौगी नहीं है मसमतिया। ककर बा? भुखनी नाम है। ई जकर हाँ से मरि गेल पिछला हाँ साल, हाँ दूसरा साल, हाँ, तेकरे से यहाँ के घर वाला फंसल है। के माय गे। हाँ। हम जो नहीं चलिए यही भोग पोता के अब किछो कहै चली तऽ चार चार हाथ कूदै चलिए, हमरा बुझल छै। आरो कहू ना, आरो कहू ना। एतबे नहीं, जते जजमानी में रुपया पैसा पड़े है, फल फूल पड़े है, सबटा मौगी मसमतिया के जाके बाप रे बा। अरे तै 2 रुपया मांगे छली तऽ कहै चली जजमान सब मरि गेलै, एको रुपया नहि दै छौ गे। आरो आरो की? आ ओतबे न, ओकरा घरे पर जाके भरि दिन रहै है। ओकरे अंगना? ओकरे घर में सुतै है, पड़ै है, खाइ है, पिए है, आ साँझ के खाली अहाँ तर अबै है। ओ ओकर डेरा डंटा सबटा ओकरे अंगना में है, मसमतिया के अंगना में। अब हमरा बुझे में अबै छै कि ई जजमान ओतऽ जेबे नहि करै छै तऽ एकरा पाइ भेटतै कतऽ से? हाँ। आँय? ई तऽ मसमतिया लग रहै छै। रहे नहीं छै, अखनो जेबै ना तऽ ओकरे घर में होत घुसल। अखनो? हाँ। चलू तऽ बौआ के। चलू ना, अहाँके हम देखा दै छी। चलू चलू देखा दै छी। आइ छोड़ऽ वाला नहि। आउ। बाप रे बाप, हमरा तऽ जे है अहाँके कहली की पंखा में जे बैसल यै जे मन हमरा यसकता गे, बुझलियै? करू ने। अब हमरा जाय के मन नहीं करे है जजमान तऽ। कोई बात नहीं। कहली की कनी देह हाथ के है, कनी देह हाथ कनी जाँच पीट दिया। बाप रे। लाउ ने। आ लिया। हाँ हाँ, सतनाम श्यामो। हाँ। एने एने के पैर दी। आ हाँ हाँ, आ ली, हाँ ली। पंडित जी। बाप रे बाप। पंडित जी, एते सुख तऽ हमरा जे मोटकी बहु पर नहि होइ छै। जते सुख अहाँ दऽ रहल छी। हम अहाँके कहलो रहे ने शुरुए में, अहाँके जे शौक सहनता है, हाँ हाँ, जैसा अहाँ खुश रहबै। हाँ हाँ, से हमर सेवा करही तो। हाँ, करही। देखियौ। करही हाँ। सेवा करही। देखलियै? बहक पोता के सेवा। आब हमरा बुझाइया, आब हमरा बुझाइया कोन जजमान में तो चले गे। ई मौका के बस चलि अयलै। देखलियै? निकाल निकाल। बुझियौ रे पाप के भाड़ा एक ने एक दिन भरबे करै छी। के कहलक? बाप के भाड़ा एक ने एक दिन भरबे करै छी रे। आ गे गे मसमतिया जे अपना सै के खा ले ले, तऽ आब हमरा सै पर चक्कू पी जेने छै जे हमर सै आब मरि जेतै। आँय? हमरा लग नहि यार जड़ी। आँय? हमरा टिबे टिबे नहि बात। एगो बसमतिया रहै छै, सै मरि जाइ छै, बेटा मरि जाइ छै तऽ कहै छै नून चाट के दिवस कऽ लै छै। आ एकरा कते ब्याज धैने छी जे हमरा पंडितवा के पुतला के। हाँ, एकरे एकरे सुधार करू, एकरे। तऽ ई हमरा बौआ एकरा नहि कहियो कुछो, बेचारी साल के लागे सिया वाला नहि है। है। एगो रुपैआ नहि अहाँके ढोर रहिते दैया। हुए हमरा एते गारि देतै? देखिए। आँय, अहाँके रहिते हुए। यारवा छौ ना तऽ यारवा के नहि दुख सुनेबी? सुनही ने दुख करे रे, सुनही ई ने दुख। पंडित जी भऽ के एहन किरदानी करै छी, अहाँ से कोई पूजो पाठ करे? हमर नारी के सम्मान केनाइ जे है हमर धर्म हाँ बनै है। सम्मान करै छियै दुनिया जगत में स्टेज पर बिछौना पर नहि। ए पंडित जी अखनी ओने से एलखिन हन। हाँ। जजमान किछु आ एक साल से नहि एगो रुपैआ। कहने कि जे हमरा बुझाइ कि चक्कर आबैया। तो तऽ बजबे नहि कर। आब हमरा सब गुना भगवान हमरा समझ में चलि एलै। चलै चलै, खाइ के लिए तैयार। हाय रार मास मात मौगी रहै छै, जा भटार मर जाइ छै तऽ कहै छै जे भैंसुर तऽ भैंसुर देवरो से पर्दा करै छै, कियाकि अपना डबल इज्जत के ख्याल करऽ पड़ै छै। आ ई सत भतरी हमरा घर वाला पंडितवा के हमरा के कहल सत भतरी? है? ओहे सत भतरी छै। देखै छी, देखै छी, चुप लाज रहो। होइए। सही लाज बात होइ छै। दोसर के सिया के छीन के सिया वाली बनै छै। कते रखले होतै? जब अहाँ के किस्मत में सिया नहि लिखल है तऽ दोसर के सिया के अपनी आबे ला चाहै छै। कोना सैया दाई बेटा दाई के से के घर से खिचकाने लगे? देखियौ। बिछौना पर से। सही बात, अहीं के घर वाला के गलती खसे। बिछौना पर। अहीं के घर वाला चलि गेल, अहीं के घर वाला चलि गेल। सतनाम। आइ मानै छी मर्दाबा जब कुत्ता होइ छै तऽ देखियौ। मौगी के की होइ छै? छिनारपन कऽ के सतनाम सतनाम करे सतनाम से आबो। रे सतनाम। ऊपर की जवाब देबही रे? रे रे, पंडीजी भऽ के एहन कुकर्म करै छै बोहंग पता तू? आज तऽ बुझियौ। आँय? कथी के? जय पंडिताइन। हाँ। आज तऽ बुझियौ एकर जजमानी हो गया। ए कोई एकरा से आदत जजमानी भऽ गेल पूजा छी पाठ नहीं बौआ। करत, कोई नहीं गेल, बौआ, खत्म भऽ गेल। साल भर में आ हमरा हम तऽ आदत जाइ छियै पड़ि पूरा गेलै। गाँव में सबके ढिंढोरा पीट देबै कि ढोरबा पंडित जे है। बुझाइए है लोक के कहि देलकै हन। कहबै तऽ की? आइ कहियो दिमाग नहि उठो रे। एतबे नहि। दिमाग नहीं है तोरा, बेसी दिमाग हो रे, बेसी दिमाग तोरे। हम अपना से के मारू चाहे किछो करू, ई मौका मुसबतिया के किया दर्द होइ छै? अहाँ के से ओकर यार है ना, तें दुआरे दर्द हाँ, होइए। उहे बाते छी। हाँ, तऽ कऽ ले ने बियाह, ए, ए, हाँ, पंडित पूछि लियौ, पूछि लियौ। बाज एकरा रखबही करबही करबे बियाह? बाज। हाँ, ना। बाज, आइ आइ क्लियर हुए। एकरा से नहि करबै हम। नहीं नहीं करबही। अहीं के छी हम। अच्छा। पारुआ, तू हमरा से वादा कलिहन, ओहि मोटकी कहली मोटकी बाबू के क्रिया खा के कहै छियौ। आ तू कसमो खैलिहन जे साथ जीबौ साथ मरबौ आ छोड़बौ नहि साथ तोरा सातो जन्म तक, आ अखनी बोल पता हाँ, चलि रे? सुनियौ। अखने सुनिए, वादा कहि किए देलियौ हन। वादा क्रिया तोरा सब की भऽ लगै गेल छौ रे पंडितवा? आ जे तू बाप के डरे डरा गेली तऽ हम छोड़ि देबौ रे? हमहूँ रारमा समाज छियै, एतऽ से थाना तक ना हाँ। टीम छोड़ के एके बेर भीतर में घुसा हाँ, देबौ। कर। घुसा देबौ। कर। केस कऽ देबौ तोरा। हाँ, कर। फँसि गेलियै आसमान जखने। आसमान जे अभी कुछो नहि भेल हन, आब देखो, आब अहाँके पता चलत। बात एगो इहो ओन्ही से छै ने घिचत, एगो बौआ, ओन्ही से। बात इहो छै ने, हम तऽ एकरा बिना रहि लेबै, ठीक छै, लेकिन ई दुनू जे कहलकै तऽ गलती तऽ दुनू के छै ने। पंडितवा जबरदस्ती तऽ नहि केने होतै? ककरो घर में जबरदस्ती नहीं केने होतै तऽ दुनू के गलती छी। केकरो घर में घुसबो केले तऽ भगा नहीं, भगा भगा नहीं के गाँव समाज के एक लोक के साल से हम करतूत देखै छी एकर, एक साल से। हे हे हाँ? बौआ, जे गलती भेलै से भेलै, आब दोबारा गलती नहि होतै। ओ। ओना सबटा जजमान हमरा से भरकि जायत, हमरा से कोई पूजा पाठ नहि करबे तऽ नहि कोनो मरनी हाथी तब करबे। फैसला पहले कर न, तो पूजा पाठ तऽ तोर गेला, जजमानी छुटबे केला। आब दूटा बहु में से केकरा रखबा, मसमात के कि सोहागिन के, से पहिले एकरा निर्णय नहि ले। रखबै हम, एकरे रखबै। एना केना छोड़बो रे पंडितवा? हरी मांगे कथी खेलौना छियै जे खेल लेलियै आ मन भर गेलै तऽ फेंक देलियै? नहि। आ जत्ता जत्ता एहि बहु के रखबी तत्ता तत्ता हम रहबो। ए, अहाँके वैलिडिटी खत्म भऽ गेल है। एते दिन वैलिडिटी हमर रह, आइ खत्म भऽ गेलै? आ वैलिडिटी अगर खत्म भऽ गेल तऽ फेर से डलबेबै, लेकिन वैलिडिटी में रहबै। सही बात कहै छै। आब पता चले है पंडित जी? हैं, छोटा छोटा गलती कभी जान के जापाल भ जाई है। सही बात, पहले तो सही ऐश मौज करे में बड़ निक लगे, आ दू दू टा बहू के सम्हारू, एक तरफ घर वाली, एक तरफ बाहर वाली, एक तरफ अनार मस बात है, एक तरफ सोहागिन है। हाँ। दोनों के अब झेलू। टाई टाई बाय झेल। बाय। बउआ चल बुझक चल ना। चल पंडित बा, हमहूँ जेबो चल तोरे ना। संगे, चल। चल, जल्दी आ, जल्दी। दर्शक बंधु, जल्दी आ। देखलिए अपने सब, देखलिए ई यो छोट छोट गलती जे माथा पर के बोझ भ जाय है। आय एहि मसमतिया के फेरिए पड़लिए तब ना, उधर से वो खींच रहले, उधर से वो खींच रहले हन। जितने सम्हरे उतने रखबाक चाही, ई नहीं कि ज्यादा के माथा पर लोजन लटका लेब, एनाहिते मूड़ी टूटि जाइ है कमचरा के, बुझली। आब तऽ जे गंजन हमरा लिखल है से तऽ गंजन हम झेलबे करबै, किएकि दुनू है पिछाड़ी पड़ल। की कहै छी, एहन काज भूलि कऽ ने कहब।